संगवा एगो साली हमके फ्री चाही ना, हमके फ्री चाही ना। लड़की हम खोज रहल छियै। सोच। जल्दी भोज खेबै आ तोरा हनीमून मनबाबो। एहि के तू कमी नहीं लिया। माने कत्ती कोन बात पर अटकल छी? हाइट छोटे, हाइट छोटे। अरे माल संपत्ति बेसी होबक चाही ना। आइ साली के भार संभाल सकबो? कैला न एकर खाए है भरि देह काम करिए। आयो। हाँ। लडुआ त नाक पे एको दिन माछी ले बैठ दे है। टेंशन केना लै छै रे? रे लडुआ के बात नहीं चलते। हाँ। ओकरा घर वाली के सुनगा देने छी। हाँ। आ उ त उ एक हाँ। तारो जे मनसा भौजी। हाँ। ओकरो बहिन के हम देखने छियै। केहन बड़ है? सुंदर है। बड़ सुंदर है। तब तो चल जाइ छी ओकरो बात कर। तो चल। कतौ न कतौ तोर बियाह फाइनल हेबे करतौ। तू करही के है? खाली सार हमर कमीशन नहीं बिसरी है। केना तोर कमीशन हम नहीं तो सार मरवा पर से नहीं घुमा देले फोन कैला। ए, वहन बात नहीं कर बुझला ने। बस, चल चल। जबके तो चाहे तब हम देला तैयार छियै। मनसा भौजी, ए मनसा भौजी। हाँ, के है? हम आठी। ये या ठीक बात छियै ये। बैठू ना, बैठू। आँय? बैठू। बाप रे बाप। लू, मछिया को बैठू ना, मिया अकेला बैठब। कहू ना की बात है? ए भौजी, यहाँ से एकटा बात करेली। कोन बात? अहाँ के बहिन के हम देखने छी, बुझलियै? हाँ। अपना बहिन के बियाह करबै। हाँ, कैला नहीं अब करबै की? लड़का उड़का तकै छी बढ़िया तब क देबै। ए लड़का तकाइले है। कतऽ? हमर एगो पार्टनर है के, बाप रे, से धनिक के मनिक है आ से हैंडसम हीरो जी का है, से बात छोड़ू, खाली ओकरा हाइट कम ना। जमा जे हमहूँ तऽ ओहने तकै छी, अमीर रहे खाली। अमीर के बात त छोड़ू रे, 20-25 गो नौकरवा घर में काम करते रहिए। जमा जे हमर बहन कते सुख से रहतै। लड़का के देखबै? हाँ, कैला नहीं देखबै की? अब भीता बना सकै छी हम। अभी? हाँ, साथे में आइल है। ये तो बजाउ न, ओइने देरी कोन बात के? पार्टनर छे रो, पार्टनर। हाँ पार्टनर। ये लड़का है। हाँ। ये यहाँ उठू न ओइ पास बैठू। बैठू। बैठिया। कते नीक छी अहाँ। मतलब अहाँ के पसंद या? हाँ, कैला नहीं, हमरा तो बड़ पसंद है। यहाँ सब जे बात करे छलियै ढिमकी से। हाँ। ओकरा बहिन के दिया बियाह कर दिया। हाँ। हाँ, तो हम सब बात सुन लेली यहाँ दुनू कोई के। सुन लेलियै? हाँ, हम तो कहै छली ओकरा बहिन जोरे नहीं होबे, हमरा बहिन जोरे होबे। से बात? हाँ। त कहू, अहाँ अपना बहिन के कहिया बजाबै छी? काल्हे बोला लै छी हम अपना बहिन के। काल्हे? हाँ। फटाक दर बोलाउ आ चटाक दर बातचीत कराउ, सीधे बियाह फाइनल कर दै छी। हाँ गे माय, कते नीक लड़का है, केकरो नजर नहीं लगे। एनी आउ ना। कहू ना ये। अहाँके नहीं पता, एकरा जल्दी अहाँके बहिन के बियाह हो जायत ना तो अहाँके बहिन राज करत, अहाँके पूरा गरीबो दूर कर देत। हमार? हाँ, अहूँ के। गे माय, हम तऽ उहे चाहै छियै अथी बा। गे माय, हम अहाँके कहियो नहीं बिसरब। बस देखू, ई जे हम बियाह तऽ करा देब, जल्दी जे नहीं करब ना तऽ झिमकी के बहिन सेहो लाइन में है, से बात बुझि लू। जे कोइला हम काल्हे बजबै छी, बस। तुरन्ते बियाह कऽ देब फटाक सनी। है तऽ अब चलै छी के? होतै कुछो खाइ? नहीं, कुछो नहीं खाएब। अहाँके बहिन चलत ने तऽ एक बेर जानकारी करा देब। होतै। चलू पार्टनर। गे my गे, हाइट ने छोटी तऽ कथी भऽ गेलै, बड़ा सुंदर है। हम तऽ एहने तकै छलियै धनी। सैया हीरो दुख दऽ देलकै बड़का, अपन जवानी करे दोसर पर खर्चा। ये सब काम छोड़ू, बुझलियै? मोबाइल छोड़नाइ छोड़ू, हमरा बहिन के लाबू गो तऽ। कैले? आनू गो ना, यहाँ कैला ओते सवाल जवाब करऽ लगै छी? कैले तोरा हड़बड़ी लागि गेलौ? की काम हो? कोनो काम है नै, अहाँ खाली लऽ के आउ। अच्छा, आइ काल्हिओ चलि जेबै तऽ नहि होतै? कैला या भी अखन फोन पर बतियाला बड़े सटियाल रहै छी हमरा बहिन जोरे, आ यहाँ जाय कहै छी तऽ नहि जाय सकै छियै। भेल गप कथी से कहू ना तब ना लेब लाबऽ जेबै। हमर बहिना तऽ अहाँके कोनो दिक्कत बेसी खा लेत, जरनी पड़े हमरा बहिन देख के। दिक्कत नहीं होती, शायद हेतै तऽ दिक्कत केना बात, जरे जरे बैठ के खायब खियात हमरो। हाँ तऽ जाउ ने लऽ के आउ ने, यहाँ तऽ बड़े बड़बड़ाइ छी। अच्छा लिअ तऽ हम जाइ छी। हाँ जाउ, जल्दी लऽ के आयब, हम इंतजार करै छियै जे। कोई तो आगे है रसीली। हाँ जीजा। अहाँ कैला ई सब करै छी? लौट जायब तऽ फेर नहि निमन बात होतै ना। सब करै छी, हमरा ई सब खींचैत बड़ नीक लगैया। पहिले हम बड़े खींचै छलियै। आई जी, आई हो जीजा, तो हमरा बड़ मानी छो ने। तऽ मानबै नहि तऽ अहाँ कोनो हमरा नहि मानै छी से? हाँ, ओ तऽ है। अहाँके देखै छी ने तऽ हमरा बचपन याद आबि जाइ। पहिले जाइ छलियै बकरीमे खस्सीमे तऽ ओहिठमन एगो वही सन के रसीलिए नाम छलै, एगो लड़की के हमरा देख के बड़े कनखी मारे छलै बड़। तहिए से हम सोचलियै जे जब बियाह करबै तऽ जकरा बहिन के नाम रहतै रसीली, ओकरे से तब अहाँ दीदी से बियाह करियै। ए, बड़े नीक बात। हाँ, अहाँ बाप के पुछने रहियै जे अहाँ बेटी के नाम कथी सब है, तऽ कहलकै ढिमकी आ रसीली। तऽ हम कहलियै, अरे करही बा, हम कहैत रहे छु कोनो काम करे लगते तोरा रे बज्जर गिर गेल आ हमरा बहिन के देखले तू साड़ी खींचे लागी तैयार से बगल जैसे कमा हुआ। हाय। कमा हुआ, कमा हुआ। देखो तऽ कहना कहना बानर धन आदि का स्वाद भाई। तो ने हम तोरा नहीं रुक, तोरा कहै छियौ, बहिन आयल हो ओते दिन पर, हमर साइर आयल है, एकरा सुख नहि देबै, एकरा इज्जत नहि देबै तऽ कथी कहतै हमर जीजा? हमरा दुख दैया, ताहि दुआरे एकरासँ मतलब कि इज्जत दै छियै हम। कहै छियै जे जेना हम अहाँके इज्जत दै छी तेना अहूँ हमरा इज्जत दू, हम इज्जत लेब। चल, हम तोरा इज्जत दै छु करियो। गै माय गै। हम इज्जत दै छु। देखियौ यै, ये देखियौ रसीली, बाबा। हे। गई गई, कतनिया तक के आदमी है। उ बात हम छोड़ू ना, कते टाका छियै ते हाथ के सुंदर हाथ लगे ये ना, कपड़ा खींचे छियै निमन बुझाइया। तो निमन नहीं बुझाइते ये किनका उठी में देखे छी के कते तक कतनिया तक के आदमी है। तो सुनू ना, बियाह शादी के कोनो विचार या कि नहीं? कैला ये अहाँ के तो हम खेलौना जकाँ लगे छी यहाँ। हाँ, हम कहली कथी, हमरे जरा हाथ शादी कर लेतियै तऽ केहन लागत? अहाँ जरा तऽ हम खेलबै। हाँ दीदी, अबै छियै। हो बाबू, हंस के गेलै बुझाइ बात विचारा गाड़ी पड़तै। दीदी, हमरा केना ओते जल्दी जल्दी बजेली या? दीदी, हमरा अकेले नहीं बढ़िया लगे छलै घर, ताहि दुआरे बजा लेलियै। हुआ ए ताब तऽ हम चलि एलियै। कते दिन रहबी? रह न इहे जगह, एक बरिस रह, 2 बरिस रह, हम तोरा कहबो जाइला। हाँ, हम तऽ कहै छी सब दिन आइए भौजी, की हाल खबर? बड़ नीक। ए, अहाँके बहिन चलि आयल ना? हाँ, चलि एलियै या बजा लेलियै आइए। भौजी, हमर पार्टनरो आयल। आइ हाय। हाँ, कनिका देर के लगे हम बाहर जाओगे। चलि जा बाहर। कहलियै। कथी बाजै छी दीदी? नहि कुछो, हम कनि अबै छी खेत जैसा, रह घर ही। चिन्हा पर से कहलू, हमहूँ जीजे लागब, बुझलियै? जा। अरे बा, अहाँ जीजा के साथी छी तऽ हमहूँ जीजे लागब ने। पार्टनर रे, पार्टनर। हाँ पार्टनर, देखी। ये हाय। हाँ। बड़ सुंदर है। कथी लाइन मारै छी? बुझलियै, हटि के रहू कनि। आब तैके जेबै तऽ कथी हेतै? मुँहे मार के तोड़ि देब। इह, तोड़ि दू ने, कोनो बात नहीं, कैला कि हम तऽ घर वाला आके। कथी कथी बजलियै? कथी बजलियै? फेर बजता कथी बजलियै? हीरा बनै छी, हीरा बनै छी, हमरा हीरा छी, हीरा। ई 2 रुपया वाला मुँह लगे ना दोसर लाइन मार कुत्ता नहीं कर। छोड़ दे, मारे मारे के रे पार्टनर रे, बड़ हरपटा बुझाइ हो। धो देलकै। केना बात विचार भऽ गेलैया? कथी बात विचार होते, हमर दोस्त तऽ मारि खा लेलक। मारलकै या? ओ अहाँके बहिन मनिया के चूरि देलकी एकरा। हे मेहमान, गोर लगै छै, ओकरा तरफ से हम माफी मांगै छी। कोनो बात नहि, धिया पुता है, छोट है, नदान ही अखन ते जर मारि बैठलै या। अच्छा, कोनो बात नहीं, दू चारि लात मारि देलकै तऽ की भऽ गेलै? दू चारि लात और खाय लए तऽ तैयारे छियै। हाँ, यहाँ दुनू के जे बियाह भऽ जाय तऽ कते नीक हो। हाँ, हम उहे चाहै छी, कहिया हमर बियाह भऽ जाय। नहीं नहीं नहीं, हम बात बुझि गेलियै। अहाँके बहिन के ना बेसी बदमाश बुझाइ, बुझलियै? ओना नहीं पटावला है, हमरा दिमाग लगाओ। लगा ना तो साफ दिमाग। हम तऽ राजी छी, हमरा बहिन के खाली पटाउ ना। हाँ, शादी हो, देखियो हम कोन कोन गुल खिलाबै छियै, हमर दोस्त के रानी बनि जेतै। हाँ। होतै हे, दिल पर नहीं लेबै। दुइये लात मारि देलकी तऽ की भऽ हम गेलै? दिल से निकाल देलियै अभी के। दोसर टाइम अबै छी पटाबऽ के हाँ लागि। होतै, जा। ओके, बाय बाय। गई दैया गई, कथी कथी भऽ गेलै? दू लात मारि खा लेलकै तऽ कथी भऽ गेलै? मारि देलकै तऽ बियाह तऽ भऽ जेतै तऽ हम कते खुश रहबै। अंशा, ई कोरहीवा कत्ता गेल है बौआ ढहनाइ? हमर बहिन गेल है काम करऽ लागे छिछियात फिरी हब। जा पटना भौजी। हाँ बौआ, केना छियै? वास्तव में अहाँ ढाई लेलो छी कि अहाँ कनिको दिमाग नहीं हो। मोना कैला बजै छियै? अहाँके बहिन कहे जल्दी बात विचार करू ना, नहीं तो हाथ से लड़का निकल जाए तब लेते रहब। यै, हम तऽ राजिये छी, जाउ ने बाड़ी में गेली पटाउ गा ना। यहाँ के कथी, यहाँ मर्दावा छी कि मौगी छी? एगो लड़की नहीं पटियै यहाँ बुद्धि। अरे भौजी, मर्दानगी पर शक नहीं, बुझलियै? हम हमरा तऽ तऽ कोन लगैए। कोन गोल खेलेने छी आ रहि गेलै हमर पार्टनर के बात तऽ एहि लाइन में तक ना खिलाड़ी कच्चा है कि वो पक्का भऽ जेतै। कोन ठाम गेलियै? कहू। बारी में है हमर, बारी में। आब देखियौ केना पटी अहाँके बहिन अपने मने दौगते दौगते स्लो मोशन में हमर दोस्त के पछाड़ी आते। तऽ जल्दी करू, जल्दी पटाउ, बियाह शादी करू। हाँ, चल। हम तऽ फ्री छी, छोड़ि देने अहाँ सबके। बस एतबे चाहै छलियै, अहाँ हल्का सपोर्ट करबै, हम सब बेसी कऽ देबै। की पार्टनर? हाँ, चल। कोन ढंग के आदमी की जानो गेलिए। चल पार्टनर। अरे आठी। हाँ। एकटा बात कह तऽ। कथी? तोरा देखै छियौ, कभी तो एहरो बात कर छी, ओहरो बात कर छी, आ कहूँ जे दुनू आमने सामने टकरा गेलै तब तऽ महाभारत भऽ जेतै बीच में। अरे कुछो नहीं होता है सार, आठी के तू कच्चा खिलाड़ी बुझै छी, हम सब संभाल लेबै। खाली तू अपना पर ध्यान राख, केना पड़तै पूरा जान जी लगा दही। ओहि के लागी टेंशन तू नहीं कर। सार कने हीरो वाला अंदाज है ना। हाँ, ई वाला ई नहीं छोड़। हाँ, बस चल।